अरे वाह, कतेक बेर भऽ गेलै। आइ पूछो, काम पर लेटो भऽ जेतै। गै मौगी, देखी, देखियौ मौगी के ढंग केना है सुतल। गै, गै ढल्ली, बाप रे, ओ गै, सुते का तोरा ढंग नहीं है? सुते का ढंग नहीं हो तोरा? आय नहीं तो सुते लोग। कहलिए उठ, उठ जल्दी, लेट भऽ गेलै का। देखिए कते धूप उगि गेलै। गै, हमरा काम पर जाके है, उठ जल्दी जल्दी से, चूल्हा चौका कऽ के, बर्तन बासन कऽ के, जल्दी नाश्ता बना, हमरा काम पर जाके अबै छी हम दिशा फिरने। गो निकल सु तो दियो ना। सुते के नहीं है, उठ उधर से, उठ उठ। अब मैं गए। उठ जो जल्दी, बासन बर्तन कऽ के, चूल्हा चौका कऽ के आ चल से नाश्ता नाश्ता सरा दी, बुझली? हम तब दिशा फिर के अबै छियै, एबै आ चट्टे खेबै हम खाना, अथी काम पर चलि जेबै, बुझली? नहीं तो बहुत लेट भऽ गेलै का, बुझियौ कते देर तक हम सुतल रहि गेलियै का। बाप रे बाप, सही में बहुते रौद उगि गेलै। आइ आइ तऽ सही में लेट भऽ गेलै। देखियौ, देखियौ, मौगी निकालै बहरा। आँय, ई तऽ आओर लेट करत, आओर लेट करत। अगे ए ए गोट। हाँ बो कनी खफिया छै, खफिया छै, खफिया छै। चल चल बहरा। झपलैनी धेने झपलैनी, तऽ काम पर लेट भऽ गेलै। आँय, जल्दी जो, जल्दी जे है चूल्हा चौका नीप कऽ खाना पीना चढ़ा दही। हम अबै छी दिशा फिरने, बुझली? हाँ, आ कनि मालो जाल के देख लेबै। जल्दी जल्दी कर। हाँ। लेट भऽ जेतै। हमरा कच्चे नींद में उठा दे, कहियो हमरा मन भर के सुतहो नहीं दे के बाप चला एक नंबर के। हाँ, काम धंधा मन नहीं करे करे के एकोटा। बाबा दे फंसी आए के दे फंसी आए। ई तऽ चलि गेलै किया नहि? जब तक कहै छै तब तक कनी काल सुति रहै छै, तकर बाद उठिके काम धंधा कऽ लेबै। हँ, तकर बाद उठिके काम धंधा कऽ लेबै। हमरा बुते अखन नहि नहि होत। बाबा बा, आइ बुझी किसको नींद लगल है। कनी काल सुति रहै छी आ उठबै तब बर्तन बासन माजि कऽ तब खाना बनेबै। हँ, अखन सुतऽ दे। घर से लऽ कऽ वन तक जे है सबटा काम हमरे करे पड़ै है। आ ई मौगी के खाली सुतनी के बीमारी धेने है जे घर में खाली सुतले रहे है का। हैं, बुझियौ तऽ अते देर भिनसरे जैतै तऽ गोबर करसी उठाल रहतै कि नहि थैर में के? की करू की नहीं से नहीं जान। घरे बाहरे हमरा खटे पड़ै है, घरे बाहरे। मौगी कोनो ढंग के नहीं है, कोनो ढंग के नहीं। देखै छियै, हूँ, ओनाहिते थैर में गोबर करसी पड़ल है, ओनाहितो बड़ लेट भऽ गेलै काम पर। जाइ छी, हाथ पैर धो कऽ, मुँह कान धो कऽ नाश्ता करबै आ चटे काम पर निकलि जेबै। बड़ लेट भऽ गेलै, बड़ लेट भऽ गेलै। कहाँ गेलियै? जल्दी देख अहाँ, देख अहाँ गै मौगी के। गै, बाप रे बाप, गै गै ढोल पर ही फुट फुट। खाना खाना ला बड़ लेट भऽ गेलै। बाप रे बाप, आँय, दिन कहाँ से कहाँ गेलै, धूप उगि गेलै। जल्दी ले ना गए, हम काम पर जायब। जा हाफी लै है, ई हाफी लै है। जइला ना, लेट होय, खाली सुती देना रहो गे, सुती देना रहो। खाना? हाँ। बा फिर देखो, फिर मुंह तक है गे। खाना ला ना जल्दी। आँय, ये खाना कतऽ से दुआ? देख देख देख, आइए, खाना कतऽ से दिए? घर में से ला, घर में से ला ना। ना, बनबै छी ना, बनेबै। ओ ओहि के मतलब तू खाना पीना नहीं बनेली हाँ आँय? नहीं बर्तन बासन पड़े तऽ खाना तू बनेबही केना हाँ, की कहि गाय गाय तोरा हम सुतेला मतलब काम करेला आँय? काम करेला काम करेला, काम करेला, काम करेला, काम करेला, आँय? तोरा ओना के उठा देलियौ हाँ हैं जे भिन सारा उठ खाना पीना बना हमरा काम पर जाके हैं हम्म? अखन तऽ तू फोन कर दे छली गे अखन तऽ फोन करे छली बाप रे बाप जखनी तखनी मौखी जे है हाफी लऽ रहल है माल जाल नहीं माल जाल नहीं तऽ हाफी लऽ रहल यार सुता गेलै कनी सुता आ, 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 भूख लग आ, भूख लग जाइयो पकड़ तो बंदर खसतो कोई पूरा तो लखमा धरे तो लखमा धर कोई पकड़ तो निकल निकल घर से तोरा आई घर में रहना जरूरी नहीं हो केला जे आदमी कोनो काम के नहीं रहता है ओकरा घर में नहीं रखे छी हम सुते ना जो लई रहा सुते ना कथी सुते ना आ सुतबी क्या सुतबी निकल घर से हम तोरा घर में नहीं रखबो तू बड़ा हमरा माथा पति करै छा आइ ई नौ नौ दस दस बजे सुतल रहबी घर में तऽ मर्दबा कतऽ से खेतै आ कतऽ से कमा के लेतौ अब करै छियै नहि तखनी अब बाप के राज चले हौ नहि आइ ई जखनी मन तखनी शुरू कऽ देबही तू आइ ले देख देख जो तऽ जो लहि जा एतऽ से नहि हम नहि जेबै जो नहि हम जेबै कैला जियै छै बाप के ढुल्ला होता ढुल्ला हो गए बेला जिया हैं हमरा कपार में तू बैठल छला हैं मर्दबा के तू जाय को धोकर नहीं देबी सबेर सकाल त कतऽ पर से काम पर जेतै गे आ कतऽ से रुपया कमा के लेतै बुझियौ त ओना कहलियै जे एना नहि बुझतै एना नहि बुझतै एकरा भाय के फोन कऽ के हम बजबै छियै का हँ आ ओकरे 10 टा बात कहबै 10 टा बात अखन के तोरा भाई के फोन करै छी रुक रुक तोरा हम रखबे नहि करबौ हेलो हेलो हँ साला साहेब हाँ हाँ हम अहाँके नमहान बजै छी ढोराइपुर वाला अच्छा चिन्हलू हन चिन्हलू हन कहली अहाँके जे है जेना है तोरा जल्दी हमरा घर पहुँचू किया पहुँचू यौ की भऽ गेल से हाँ हम अहाँके बहिन के नहि राखब बुझली कि नहि हमर बहिन तऽ एहन नीक छै जे कि हल्लो गुल्ला नहि करै छै यौ आब जे किछु होतै ने हमरा मुँह पर आके बतिया घर पर बुझली कि नहि फोन पर सब बात हम नहि बता सकै छी अखन हमरा टाइम नहि यऽ आबैके देखो भलमानसी का काम है तऽ घर पर आबि के बात के सुलझा जइयौ नहीं तऽ फेर बात आगा बढ़ जाए तऽ बहिन के तऽ बेला देब हम घोटा पकड़ कऽ से बेला देबै तऽ अहाँके हम नहि बेला देबै हाँ तऽ आउ आउ अहाँ ठीक छै आबि रहल छी हम आयब। आउ बेठुल्ला कहीं के बुझियौ तऽ देखियौ देखै छियै अखनो ई धछिया सुतले है अखनो सुतले है गए बाप रे बाप गे बेमारी धन हौ बेमारी धन सुतनी के सुतनी बेमारी धन हौ बेमारी धन सुतनी के तोरा गे नहीं जखनी तखनी झपलाइत रहे ओंघाइत रहे है चल तोरा डॉक्टर देखा दे कथी से देखै छ देखै छ देखै छ खेबे हमरा खेबे हमरा गे अबै हौ अबै हौ भाय कोइला हमरा भैया सबटा बात कहै छियौ बुझली कि नहि हमरा आ भैया कहबै के तऽ केला लऽ जाउ बोललियै एकरा। कथी हमर भैया के केला बोललियै कथी ले तऽ तोरा के रखियौ घरमे अगर आरती देखाबे लगे आँय कहलकै काम के नहि काम काज के दुश्मन अनाज के हम तऽ नहि जेबै नहि जेबै निकम्मी मौगी के हम घर में नहीं रखे छी बुझला कि नहीं हम बजबै छियौ भाई के हाथ हरा देबौ आ बाय एतऽ से लऽ जेतौ कपार से कपार अबे दी भाई के कान हाथ धराबे कहते भाई हमरा से मांग भरने है आय बजबे ने थोपिया देबौ सीधे हम चटिया देबौ लब लब बजबे तऽ दाय दाय गे साला सब आबि गेलियै हाँ भैया हाँ एलियै हन तऽ फौरन अपना बहिन के विदा कऽ के लऽ जाउ हम अहाँके बहिन के नहीं राखब चुप रहो हाँ भैया किया नहि रखबै यौ हमरा चलनी में चाइल अहाँके बहिन भरा देलक पानी अहाँ भरेने तो भरेने हे, चुप रहू। चुप नहि रहू भैया बैठो ना चुप नहि रहू अहाँ बात कम नहि के- छियै बात के सुलभ कर एलहुँ हन तऽ बात के सुलभ करू नीक जकाँ बुझली कि नहि की भेल छै कथी के हल्ला भेल छै महिला कहली अहाँके जे घर में कथी लए रहै काम करै लए रहै छै। हम्म? खाना बनेतै, बर्तन मजतै और झाड़ू ताड़ू मारतै और कथी। यौ तऽ अहाँ के बहिन के जे है बीमारी धेने सुतनी के, राइतो में सुतल रहे, दिनो में सुतल रहे, जखनी तखनी। आइ सही में तऽ भैया नींद लगे तऽ नहि सुतते हाव, अब नींद लगे तऽ हम कथी करे? बोलियौ। नींद के रोक लिए। कहै छै जे भरि दिन सुतले रहै छी। हाँ, खाना बनबै छी कि 12 बजे तक खाना बन जाए। तऽ फेर खाइ छियै खाना। फेर बजबे बजबे गई। तो 12 बजे तक बना ले छियै। हम्म? बाप रे। खाना जे अहाँ 1 बजे बना कऽ देबै तऽ ओ खाना कोन काज के? काम करे वाला आदमी के सवेर सकाल बना के देतै तब ने काम पर जेतै। कम से कम 8 बजे, 8:30 बजे। हाँ हाँ, आ से ई 10 बजे दिन तक सुतले रहै है। ई तऽ खराब भेलै, 10 बजे दिन तक सुतनाइ नहि भेलै ठीक। क्या दिन भूखले चलि जाइ छी हम काम पर। हम्म? सहिए में कहै छी, 10 बजे तक रहै छी सुतल? ओ कहियो कहियो। कहियो कहियो सब दिन के रे बाटे बाहो, बात बुझ ले, सब दिन के रे बाटे बाहो। अन्ना में घर चलतै? हम्म? सब दिन करैत रही जना तऽ। अब काम पर जे भोरे हम निकलि जेबै तऽ एबै घूम के खाय ला एको बेर? तब तऽ भुखले रहऽ पड़त। तऽ वएह चलि से अहाँके बहिन के खराब भऽ गेल हन। होटल से पेट भरै छै? होटल में खा लेतै तऽ। हम कमाइ छी केकरा लैयो? कमाइ छी तऽ अकरे लए, अहाँ अपनो लए। कमेबै नहि, खेबै नहि, तऽ फेर केना घर दुआर चलतै, संसार चलतै? बाप रो बाप, एको रत्ती नहि गुदमे नहि छै नमहान के, लागै छै हमही छी सब चीज नीक करै छी। नीक जकाँ समझा बुझा दियौ, बुझलियै कि नहि? तऽ अहाँ अपना बहिन के लऽ जाउ तऽ, फेर हम नहि राखब। नहि भैया, नहि तऽ कहै छथिन ई अपने। फेर बजबै? हम खेले जेबै। तऽ करबही ने सब धीरे काम। धीरे सुधारबै ने आदत अपन, हम सुधारबै ने, कोशिश तऽ करै छियै नहि। तऽ डंटा लऽ कऽ हम जे मास्टर नहि तऽ नहि पढ़ेबौ तोरा। हरदम भाई के जे ई चल अ चल है करैत आ रहौ। ई अड़ लबऽ है। हाँ। ओहि कारण मारि खाइत हेबही खूब, नहि खाइत हेबही से बाते नहि छै। मारे तऽ चढ़ चढ़ के सब दिन मारे। जेहन करै छी तेहन होइ छै, एहिमे हम की? वएह कहियौ ने, कहियौ ने, बिना मतलबे के मारै छियै हम? चालि जे कुचालि चलतै तऽ मारे खेतै ने। भैया, अपन आदत बनी हम सुधारे के कोशिश करी, सुधार लेबै हौ। तऽ कोनो चीज होइ छै तऽ कभी ने हमरा तबियत खराब यऽ कि किछो यऽ। अहीं है बड़ लगे। तोरा औंघी लागै छौ तऽ ममरखा छौ ने नमान, एकरा दबाइ आनि कऽ दऽ देबै मरल खा के, ममरखा छै तें आर एकरा। कहर कहै छियै अहूँ यौ? आँय, आर कहर कहै छियै? आँय, ममरखा होइ धिया पुता के, अते चतनगर के नहि होइ है। होइ छै यौ, सबके होइ आ छै। ममरखो है तऽ पिपनी नमहर होइ छै, पिपनी के नमहर है? आँय। से तऽ जे चाही से नहि छै नमहर। देखियौ तोरो बहिनके लग में एतेक अथी लग लागै। में जाके देखियौ, देखियौ पिपनी देखियौ ने यौ। बाप रौ बाप, खेल हरदम खेलाया अहाँके बहिन, खेल खेलाया, ओहि खेल बेल में हम नहीं आयब। आ ममरखे के दबाई दिए के तऽ जइयो अपना घर पर इलाज कर दे नीक जकाँ, बुझलियै? भैया। आ कहबै सुतै लए भरि भरि। तू हिनकर चक्कर में नहीं रह, नहीं रह। आइ जा। जा घरे। ले जा, जा, आइ ले जाओ तो काका। नहीं हो भैया। हम किया लऽ जइयै यौ? केलियै शादी आब तो रहै ला कि रह जाइ ले। हमरा नहीं एकरा से मतलब है। भैया, तू एकरा चक्कर में नहीं रह, एकरा जब हमरा तू नहीं सुखे नहीं रह। होता है तब किया? ठीक छौ, हम जाइ रहल छी। अच्छा ठीक छै भैया। आगे किछु करतौ तब फेर हमरा फोन करिहे। आ, ठीक। हे, झोरा में अथी छौ, लऽ ली। ठीक ठीक, जा तू। छोट छोट बात पर भैया के बजा ले, केहन छी अहाँ? कोनी काल सुति रहले तऽ की भऽ गेलै? आँय, एक दिन भऽ जाय, 2 दिन भऽ जाय तऽ कथी भऽ गेलै? कथी है ई? बाबाजी के दलान है गे? उहुं। आँय। अच्छा ठीक है, लू कान पकड़ै छी, गलती भऽ गेल, काल्हि से सवेरे से उठब। मर्दादा मर्दाबा खेलतौ ने पीतौ ने तऽ फेर कतऽ से खटतौ, काम पर जेतौ? आँय। कहली तऽ गलती भऽ गेल, कान पकड़ै छी, काल्हि से सवेरे से उठब। तोरा बात पर यकीन नहीं है, तू तुरते स्याऊ क्रिया खा जाइ छी आ टूटे जे है वएह काज करै छै हम जे नहि कान करै के पकड़ चाही। के 5 बेर उठ बैठ करै छी से लिए, काल्हि से हम सवेरे उठब पक्का। सही बात है? हाँ। काल्हि से नहीं लेट होता है काम पर जामे जामे? नहीं। तऽ ठीक हौ, काल्हि हम भिनसरे के उठबै काम पर जाय ले। हाँ। आ तै बीच में तोरा खाना पीना बना के तैयार रखे के हौ। हाँ। बुझलही? हाँ। जो जो, आइ तऽ लेट भइए गेलै, खाना बना, खाना बना, आइ घरे पर खा के आराम करब हम। ठीक छै, बर्तन माजि लै छी पहिले। जो। हाँ। बाप रे बाप, बुझियौ ससकरा बाबू, ऐं बहु तऽ बुझियौ हमर हद कऽ देलकै। देखियौ तऽ आइयो घरके जनाना एते एते लेट तक रे सुतल रहतै यौ, 8 8 10 10 बजे दिन तक। हूँ? जनानाके काम है कि भिनसरे उठि कऽ अङ्गना घर केलक, बासन बर्तन कऽ कऽ नहा सोना कऽ पूजा पाठ कऽ कऽ तब लोक चूल्ही जोड़ै छै, आ तकर बाद पतिके सवेर सकाल खुएलक ताकि पति काम पर जाय। आ से देखियौ हमर बहूके, हूँ? एते एते देर तक जे सुतल रहतै तऽ काज खाना कखनी बनतै आ हम कमै लए कखनी जेबै? आँय, एहनो बात होइ है? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बहू केलक हन, एहन गलती अपने सब नहि करब। अपना अपना पतिके लेल सबे सकल खाना पीना बनबियौ, टाइम से उठियौ, टाइम से काम करियौ आ बेचाराके जे है सबे सकल खाना दियौ ताकि ओ काम पर जाए। हमरा बहू नहि तऽ अहाँ नहि गलती कऽ लेब।